अइतै भैया और भौजाई अंगना सुहावन लगतै गे माई। अइतै भैया और भौजाई अंगना सुहावन लगतै गे माई। तरुआ तरी तरी हो तरुआ तरी तरी थारी में सजेबै हम आ भैया के खुएबै हम ना। हो तरुआ तरी तरी थारी में सजेबै हम आ भैया के खुएबै हम ना। हो तरुआ तरी तरी थारी में सजेबै हम आ भौजी के खिएबै हम ना। ओ भाई, की बात है गे? कथी के गाना गाना गाबि रहल छै? हम भैया के आवे के खुशी में। तो भै आबै हौ? हाँ, हमर भैया भौजाई दुनू के आबि रहल छथिन ना। तऽ ओ की बात छै से आबि रहल छौ? बात कोनो नहि, बस दरभंगा आयल छलनि शॉपिंग करे ला मॉल में भौजी। तऽ कहलकै ये से दाई भेंट करे ला आबै छै। हम कहलियै और आउ आउ और खुशी वाला बात है, कनी काल रहब बोलब बतियाब। कते दिन ओना तऽ भऽ गेल है मिलला हमरा, तऽ ताहि दुआरे देखै छियै दालि भात तरकारी। किया नहि अखन भै भौजाई सब शॉपिंग करतै मॉल में घुसि घुसि के? तऽ किया नहि करतै, अहाँ जकाँ कंजूस थोड़े ना है। हाँ। आँय? रे रुपैया वाला करे है शॉपिंग तपिंग, जकरा नहि रुपैया है नहि करे है। भै के तऽ नहि। मारि रुपैया कमा रहल है ना। गरबाहा खाइ है से गरबाहा पे है से ना, गरबाहा पेट में लेवा लगा ले है आ देह में पता पहन ले है, बुझलियै? कथी सबके तैयारी कर रहल छी? ये सुनू देखियौ ना, दालि भात तऽ कऽ लेलियै, दालि भात तरकारी। आ लेकिन दालि भात तरकारी सुखले सुखले केना देबै, केना नीक लगतै? तो कहलियै कथी मतलब तऽ ए तरुआ भुजरुआ कऽ दियौ। ये या देखी आबि गेलौ। दाइ आबि गेलौ। गे माय गे माय, भैया गोर खुशी लगै रह, छै, खुशी गोर रह, लगै खुशी छै रह। भौजी, गोर लगै छी। नीके रहो, नीके रहो गे दाइ, गे गोर लगै दाइ। छी भैया। कते दुबरा खुशी गेलै, रहू ना मारे, केहन खुशी रहू। कारी भऽ गेलै। हँ हँ हँ, ये चुपू, अहाँ बड कारी भऽ गेल अहाँके ननद। गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू। भाई ठीक है, तऽ कह लेम। हाँ ए देखो तऽ हमर बहिन के तऽ कारी लुआठ भऽ गेल हन। ओ भाई, एते गोर भुक भुक भऽ गेलै आ तैयो कहै छियै बैठा एकटा भैया। कारी। आयो ए तऽ फेर देर में लवली दम नहि छला तऽ बियाह केला करी। अभी को टर्मरिक सब तोरी किया नहीं आते? बहिनी, हमरा गैर में नहीं दम है, मैं तोरा तऽ सम्हारि लेबा आ तू कह जा तो हमरा सम्हार लेबै? और की? हमरा सम्हारे ला हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा बैठल है। तोरी बहिनी, हाय उल्लू के पट्ठा साला सबके उल्लू के पट्ठा उल्लू के के पट्ठा कहि रहल है। भैया पानी पियो। देखली उल्लू के पट्ठा कहल कौ से? ओ मजाक में कहल को नहीं भौजी, बैठो ना यार। दी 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 पानि दी। पानी दी पी। पानि। की और साला बताओ साहब? निके निके आइली ना? बड नीक, बड सुंदर। आ हियां के भैया, बोल सब यौ कते की नीक कहै है छी दाइ। लम्हान? अच्छा। हमरा तऽ आबे के तऽ मन नहीं रहा। हम तऽ जल्दबाजी में जानते छियै कि डिलीवरी करै छियै तऽ 50 टा फाइल जोते पड़ै। तऽ मार्केट अबै छलै शॉपिंग करै लए, इएह कहलकै जे किछु सँ किछु के सामान हमरा खरीदे के है। आइए आइली तऽ चुपे पैसा चुपे ले आइती आ कनी चुपे घर चुपे दुआर खरीद के चलि घुमाएब, जैती। नीक बेजा देखाएब। हाँ ये भौजी, अहाँ के घर द्वार नहीं हम घुमाएब, अहाँ चलू ना, चलू हम घर देखबै छी। भैया, देखा हम दियौ, भौजी के देखा घर देखा के आबै छी ना। देखा तऽ भौजी, भौजी हमरा घरे पहली बार एले हन। देखा चूल्ही दी। पर खाना बनाबै छियै? हाँ। ई कलाल है, कलाल चूल्ही है। पर खाना ताहि बनाबै दुआरे छी। तऽ कारी भऽ गेली हँ। आँय? ताहि दुआरे कारी भऽ गेली, दुबराइयो गेली हँ बहुत। अहाँ से जकाँ थोड़बे हम मुद्रा के मुद्रा, बोरा के बोरा रुपैया कमाइ आइए छी। दाइ, हाँ ये यहाँ भौजी। दूटा रूम जा, आँय? यहाँ दूटा रूम। हाँ, आ पता है एगो बात कहू भौजी, आ भले चूल्ही पर बनला सब जे भी हो, लेकिन खाना बड़ स्वादिष्ट बने है। भले कनिका गर्मी किया नहीं लगे, लेकिन खाना हाँ बड़ से तऽ स्वादिष्ट बने। सुनलियै कि गैस पर का खाना गैस बनाबै है आ चूल्ही पर का खाना से गैस नहीं बने है। हाँ, तोरी तऽ बहिनी, सबटा जानैत हुए एहन बात बाजै छह, कनको लाज नहीं हावे? ज्यादा बोलबे तऽ उठा के पटक देबो। अरे भाई, हाँ। देख लियो, देख लियो भैया, देख देखो लियो। जी, यहाँ हमरा के उठा के गरीब बाजार के दे। ज्यादा टाइम टाइम नहीं बाजू, जे अरे काम के बा, बात है करू। की? बाजारो जाके है मार्केट। पंखा आर नहीं लागल है? नहीं मतलब हाँ नहीं। बड्ड गर्मी लगैत होइत। आब की करबै, बिना हाथ बिना है के तऽ ओ डोला लै छियै, डोला लै छियै। ओना तऽ खर पर है चार पर नहि तऽ ओते गर्मी नहीं पता चले है, बुझलियै? अच्छा होबे करते आगे हाँ, पीछे। आ देखियौ ने, आ एहि घर में हम दुनू प्राणी रहब। भैया। हाँ। सुनै छी बड़ अहाँ मार्केटिंग सब करै छी। अरे मार्केटिंग पाइये करबै- वाला आदमी सब मार्केटिंगो करै छै बात। अरे इएह तंग करै छलै, बुझलियै? तऽ कहलियै चलू शॉपिंग करा दै छी का। दरभंगा घुमा कऽ। नहीं तो सुनै छी हैं? डीलरे में मारि रुपैआ गलो गप करि रहल छी। ओहो, अथी से बाजू, अथी से बाजू। अरे देबा, लोक के कान होइ है, लोक जे सुनि जेतै तऽ कहतै जे ढोरबा डीलर जे गोलो गप करै है। अरे जनता से बचे पड़े है यो, जनता से बचे पड़े है। अरे आयो, केना गलो गप कऽ दै छियै आँय? बुझिए बुझिए, जनता सबके बेवकूफ बना के गलो गप करै छै की? अरे उ काज जे नहि करबै, गोलो गप नहि करबै, हैं, आर आपके चरौका हाथ जे नहि मारबै तऽ भूखले मरि जायब हमसब। आ ओतबे ने भैया, सुनै छी कि जतऽ से चाउर गहूँम सब आनै छियै, ओ रस्ते से रस्ते बेच दै छियै अहाँ। ए, रास्ते तरफ से बेचे दै छियै। लेकिन ओहो में जनता की कहै छै का, एक महीना के देली आ 2 महीना के नहीं देली। तब तऽ मजा आबि जाइ छै मारि रुपैआ। कोनो लोग पुछबो केला तऽ कोनो कोनो बहाना मारि दै छियै। हमर घर केहन लागल बड अहाँके? सुंदर घर दुआर है, बड नीक। छोटे है लेकिन अच्छा है। ए, ओते ये, ओते गप वाला अहाँ जे करै भैया गप जरे। करै छियै, एक बोरा जे नहि होइ है, ऐसा। बहिन बहिन के चाउर गहूम पैसा बैठले दिअ। रहबी। पता छी, ओहने चाउर खाबियो आली। हैं? केना जे की होइ छै? सरकार के घर में थर्ड क्लास जे चाउर रहे है, उहे जनता के दै है। उ चाउर अहाँ खायब? आली। हैं? अरे खाही यौ, के हम होत। ई की खाइ छियै? देख, देख, पगला गेला तू, पगला गेला है। बुझो। तोरा भौजी शासन में रखने हाँ। बताइए। आ कहली गप सरे का छोड़ो, खाना पीना नहीं खेते भैया भौजी किया आय? गे तऽ हम बना दियौ, जो ना तैयारी कर खाना देना। पीना कथी खेबै? घर से खाइए के आयल छलियै हम। नहीं है भौजी, तो ये खाए पड़ते। नहीं ये नहीं, हमरा नहीं, तू की कहै छै? ये कथी दालि भात दिए खाली किया आय? ऊपर से दू चारि गो पापड़ रहते, चारि गो तरुआ रहते तब ने होइतै। दिगना दिगना तरुआ पापड़ दे। केना कर दिए रहते तऽ अहाँके पुछबो नहि करते ने। घर में आलू है ने, प्याज ने, बैगन है ने, भिंडी कुछो नहीं। केना के तरुआ तरिए हम? कथी के तरिए? अच्छा, तू चिंता नहीं कर, हम पूछै छी की खेतै नहि खेतै, पूछै छियै ना। अच्छा ठीक। तरुए एगो बड़का बात पूछ है। के खिएबै आय? तू चुप, पूछ के खिएबै। भौजी। भैया। हाँ हाँ। कहलिए तऽ बैठे दियौ आब दुनू एलखिन तऽ खाना पीना तऽ खाइए के जेबै ना। हाँ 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 हाँ, अरे हम कोनो एतऽ पर थोड़े आयल छलियै, कहली ने मार्केट जा रहल छलियै। हम तऽ होटल आ ई से खा कहलकै के एलियै। भेंट करबै, भेंट करबै। अबे बहिने कहैया। हाँ भैया, बहिन के घर तऽ किछु भूखले चलि जेबै बहिन के घर से घुरि कऽ? नहि बुझली दाइ, फुर्सत नहि रहै है, जल्दबाजी में अबै छलियै का, आ ई तऽ घुमा लेलकै। अब हम कहलियै जे तोरा के फँसि जायब, नहि जायब। खाइयो कुछ ना कुछ खा नहीं के जाय आने पड़तै। छलखिन। अब- हम अब- भी अब- बलजोरी बहिन- कहलियै, चलू बहिन दाइ से कहैया भेंट कऽ लेबै। से कथी के तरुआ खेतै? कथी के तरुआ खेबै? तरुआ कथी के खाइ है? हाँ। ऐं, हम खेबे नहि करबै तऽ जा। खेबे नहि करबै। छोड़ू, ये बंद करू चूल्हा तूल्हा बंद है करू। ये कोन बात या? नहीं नहीं खेथिन तऽ यौ, कथी खाना या? नहीं खेबै तऽ कम से कम तरुओ तऽ खा लिअ बहिन के हाथ के। हाँ, कहैया तरुआ तरुआ खाइए के जेतै या भैया। अच्छा ठीक है, तू कहै छै तऽ कथी के तरुआ खुए में कह। कथी के तरुआ होय? आलू के, परोड़ के, बैगन के, भिंडी के। आहा, आइ महीना के बैगन के तरुआ तरहे के नहीं चाही। बाप रे, की कहू पाहुन, कपार खद कहू खद पाहुन। पिल्लू रहे ओहिमे। हाँ, खद खद। कपार कहू।